जे मिथिलाक्षर साक्षरता अभियानके तहत की कहऽ चाहै छथिन। आइ मिथिलाक्षर दिवस सेहो छै, तऽ सरसँ ई नवम मिथिलाक्षर साक्षरता दिवस छै, तऽ सरसँ बात करै छी जे सर की कहै छथिन एहि विषयमे। हमर नाम विष्णु कुमार झा अइ, हम पत्रकारितासँ जुड़ल छी। आइ बड़ा सुखद संयोग छै कि 9 तारीख छै आओर नवम मिथिलाक्षर साक्षरता दिवसके समारोह मनायल जा रहल अइ, आओर अहूसँ बेसी सुखद संयोग ई छै जे आइ कोजगरा सेहो छै मैथिलके। तऽ एहि पुनीत अवसरपर मिथिला साक्षरता अभियानके सन्दर्भमे हम कहऽ चाहब कि ई लिपि जे छै मिथिलाक्षर लिपि मैथिली भाषाके, से प्रायः विलुप्त भेल जा रहल छलै, आओर ओहिमे मिथिला साक्षरता अभियानके तहत एकटा जनजागरण अभियान जे चलायल गेल आओर एहिसँ लाखो लोक जे जुड़ल, तऽ स्वतः रूपसँ एहिमे जे जनभागीदारी भेल, तऽ ई जे लुप्त प्रायः अपन सबके लिपि छलै, एकर आब एकटा पुनः प्रादुर्भाव भऽ रहल अछि। आ मैथिली भाषाके लेल ई गौरवके विषय अइ कि मैथिलीके अपन लिपि अइ, अपन व्याकरण अइ, जे बहुत प्रायः भाषामे नहि होइ छै। बहुत भाषाके देवनागरी लिपिमे लिखल जाइ छै। ओहि मिथिलाक्षरके पुनर्जागरणके लेल ई जे सराहनीय प्रयास अइ, आओर ओहिके सङ्गे सङ्गे आइ साक्षरता दिवसके अवसर पर ट्विटर पर, सोशल मीडिया पर सेहो ट्रेंड कयल जा रहल अइ। आओर हमरा ई देखबामे अबैए कि सोशल मीडिया पर जाहि तरहसँ मिथिलाक्षर साक्षरता अभियान जोर पकड़लक, हमरा लगैए घर घरमे एकोटा लोक नहि बाँचत जे अपन मिथिलाक्षरसँ परिचित नहि होयत। एहि अवसर पर हम सबके पुनः बहुत बधाई दै छी, बहुत शुभकामना।